करबै दीपावली चलि एलै आ एमरी कोनो काम नहि धाम एकटा पैसा कौड़ी नहि छै कोना के दीपावली मनेबै एमरी कुछो नहि फुरैए आब करबै कथी हम आब कथी करबै हम सब उपाय से हारि गेलियै आब बौआ से करै छियै बात कथी कहै छै फेकुआ कतऽ गेल छै मैया क्या ने गेलियै बहुआ हे कतऽ गेल छ नहि देखलियै हमहूँ ने हम तऽ इएह छिमरा कहलियै राखल छल कहलियै बकरी खा लेतै वएह बना दै छियै आब बौआ एतै तब ने आब कथी करबै एमरीके साल तऽ तकलीफे छ दुख सुख दीपावली मना ले कथी करबक आब बौआ कोने गेल छै क्या ने गेलियै आबिते हेतै ओ कोनो जोगारेमे हेतै गरीब जीवन बड़ी अधूरो जीवन छै संसारमे कतबे करल सबै बकरी खा लेलकै। कथी करै छी मैया गै बौआ रौ कथी करबौ छलियै कनि ओहि पखामे छलियै खोपि देने छलियै दूटा झाड़ छलै आ बकरी खेले जाइ छलै तऽ कहलियै की जे वएह बना लै छियै बैठके रौ बौआ हमरा तऽ बड़ चिन्ता लागि गेलै केना ए हमर में तोरा कथी के चिंता लग हो मैया गै हम कोनो धिया पुता छियै से हम हरा देबै तोरा हमर में चिंता रहै छ। नहि रे बौआ से चिन्ता नहि नहि बुझै छी अपना आरके गरीब जीवन गरीब जीवन बौआ सबसे अधीन जीवन छियै। देखी ओकरा आरके घरमे पड़ोसिया आरके घरमे ओकरा आरके तऽ आब बेटो विदेश खटै छै ओकर घरोवला विदेश छै पैसा कौड़ी लाबिके देखी छहर महर एकदम से लत्ता कपड़ा आब कही तऽ आब छठिो लगचियाइए गेलै दीपावली हेतौ आ लगले 6 दिनमे छठि हेतौ तब ओकरा आरके देखी सब कुछ आइ घर चून से ढोरलकै सब कुछो किनै छै आ ई अपना ने तेल कूड़ कुछो ने भेल छौ बौआ रौ कोनो जोगार लगा ने केना करबी दीपावली में कथी बाबू तऽ वएह तऽ कहै छियै बौआ एकोटा पैसा न हो मैया गै रे बाबू रहतियै तऽ हम तोरा कहतियै कहियो कहै छलियै से तऽ नहि कहै छै। एमरी बड़ समस्या छौ बौआ रौ हमरा तऽ बड़ चिन्ता भऽ गेल छै दीपावली दिनके पबनी छियै आब कोना करबै आब बेटा तोरे निर्भर छौ हम कथी करबै हमहूँ तऽ काम तऽ करिते छियौ हमहूँ बैठल रहै छियौ थोड़ी से। रे बौआ ओहि दिन जे ओकर घरमे काम केली तऽ ओ कथी कहलकौ थोड़बो भोर नहि मांगै लए जे हम काम करि देबौ नहि मांगने छियै केना कि ओकरा हम मांगबै आँय 2 दिन काम करै है 2 दिन छुट्टी दऽ दै है तऽ कहतै 2 या 4 दिन काम करियै पैसा मांगै छी ताहि दुआरे हम नहि मांगै छी। एक साइड से काम हेते रहै तब ने महीना भर 2 दिन काम या 2 दिन छुट्टी हमरो मांगे ला अपने लाज है मियाँ जी तब वो मांग लेती 2 दिन का पैसा तऽ दीपावली चलि एलै। अरे बौआ सुन हम तोरा बुद्धि देखा दै छियै की कहियै जे काका गौ से देखी आब दीपावली चलि एलै तऽ आब हमरा 2 दिन 3 दिन तक काम केने छियौ काका आ 2 दिन के और थैप के दए दे तऽ ताले हमरो घरमे मैया जै सएह किनतै आ जे से तऽ कथी वएह अगरबत्ती धूप थोड़े कहलियौ तेल लाबै केबार तेबार आ जेना तेना आब की करबी बाबू रे जकरा छै से करै छै आ हमरा तोरा नहि छौ तऽ कथी करबी जएह हेतै सएह 2 पैसा लाबिके आ केहनो के बाबू रे लक्ष्मी पूजा हम जाइ छियै ठेकेदार लग तऽ। हाँ जाओ बेटा जाओ हे हाथमे हाथ दऽ कऽ नहि तो 3 टा दिन छौ। हेतै मियाँ हम ले ले के अयबौ ले जाओ बेटा जाओ जाओ कथी करबै जा कनिया जा तू हम आब हम बैठल तऽ तू बैठ रहल जा ने ओना देख काम धंधा देख जा जा कोनो धरानी कोनो जोगार लक्ष्मी महारानी लगाइए देतै की करबै। हौ दिमाग खराब कतऽ जेबै ठेकेदार लग हम ओते दूरा 1 घंटा हमरा जाय ला लगतै 1 घंटा हमरा अबै ला लगतै ताहिसँ बढ़िआँ फोने हम करि लै छी। गेलै फोन। हाँ हेलो। हाँ हेलो मुखिया काका। हाँ कही कहू काका गो हे हमरा कथी कहै छौ काम तऽ हम बेसी नहिए केने छियौ। हाँ 2 दिन केने छियौ ने। हाँ तऽ मुखिया काका हे हमरा 2 दिन के काम करने छियौ हमरा 4 दिन के पैसा दऽ दे बोलो हम पछाड़ी काम करि देबो ने हम। नहि हेतौ एहन बात पैसा नहि है एखन। कहू काका एने सुन न सबके घर में देखे छी एकदम सजबे है धजबे है चिरखा किने है दीप किने है बॉल किने है कथी कथी आ हमरा घर में एकोटा कुछो नहीं है काका गो हे। एकोटा दीपो कीन लेबै, अगरबत्तियो कीन लेबै, तेलो कीन लेबै। हे काका 1000 रुपया हमरा दऽ न दे काका गो। 5 पैसा मिलबे न करता, तू 1000 के बात करै छी। गौ काका कनी गरीबो दुखिया के बात बुझी न काका। लक्ष्मी पूजा दिन ये नंग नहीं करे काका गो हे, न तो हमर घर में लक्ष्मी माता वास नहीं करते काका गो हे। हम हाथ जोड़ के कहते काका हम बेसी नहीं काका, हमरा 1000 दे आ बोलू हम वैसे हम दोबर पैसा तोरा हम दऽ देबो काका तोरा। नहीं नहीं तू कामे नहीं करने छे तो हम पैसा कतौ तू ककरा देबो रो? गो काका मान ले हम 2 दिन काम कर छो ने, हम मान ले हम काम कर देबो 2 दिन बेसिए काम कर देबो काका तोरा हम। नहीं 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 है तो नहीं है तो पैसा नहीं है। फोन रख काका। हे हेलो कैला फोन रखबी काका? काटि देलकै। आब हम कथी करबै, दिमाग खराब। हे भगवान। हाँ भैया के जाइ छियै पैसा मांगेला, ओ भैया विदेश आयल है, ओकर लग तऽ कुछो हेतै, हमरा लग ओ भैया पक्का हमरा पैसा दऽ देतै। जाइ छी वएह भैया लग हम। या एतऽ बैठल है सुभाष भैया। हाँ तू एतऽ बैठल छियै? हाँ हम तोरे घर जाइ छलियै। बैठा बैठा। ठीके छी ने सुभाष भैया? हाँ गो। कथी काम भेल कह? सुभाष भैया हे हमरा घर में हाँ कुछो नहीं छै भैया। और लक्ष्मी पूजा चलि एलै बुझलिही ने? हाँ से तऽ बुझिते छी लक्ष्मी पूजा परसू के छियौ। हाँ तऽ हमरा घर में कुछो नहीं, एकोटा पाइ नहीं है। आ जे मुखिया काका के ओकर में काम केने छलियै हाँ। तऽ ओ कहै छै पैसे नहीं हमर लग, कहै छै नहीं है पैसा। तऽ आब कथी करब भैया हे, ताहि दुआरे हम कहलियै सुभाष भैया लग हम चलि जाइ छी। ए भैया हे बेसी हम नहीं मांगै छी, 1000 दऽ दे भैया हमरा साफ ठीक। धौ कथी कहू, पबनी के दिन छौ, हमरो ले एकोटा पाइ नहीं छौ। हे सुभाष भैया एना नहीं बजू भैया हे, तू विदेश से आयल छी, हम तोरा बेसी तोहर पैसा नहीं राखबो, कम से कम तोहर पैसा हम 1 हफ्ता में दऽ देबो। काम करबो ने हाँ। तो पैसा उठा के लेबो तो सबसे पहिने हम तोरे दऽ देबो सुभाष भैया। आब कथी कहै छी भाई, आब लक्ष्मी पूजा एले, हमरो घर में काम छै, आब पैसे नहीं छौ से तोरा दियो। हे काका भैया हे एना करू भैया हे, अहूँ के काम चलि जेतै आ हमरो काम भऽ जेतै, तेना मिला के भैया हे। तू तऽ पैसा वाला छी, तोरा तऽ कोन कमी धन छौ, खेत हौ ओते, ओ विदेश से कमा के एलही, ट्रैक्टर किनने छी आ सीटी तू भिन्ने हाकै छी भैया हे। 1000 दऽ देबी तऽ कथी हेतै भैया? सो तऽ हम तोरा मांगै नहि छियौ, साफ्टी मांगै छियौ भैया। तऽ आब कथी कहै छी, ठेकेदारो ने हमर पैसा देलकै, विदेश से एलियो, आब हमरा लग पैसा नहीं छौ, घर में सबटा पैसा दए देलियो, आब एकोटा पैसा नहीं छौ से तोरा हम दियो। गप तेना है भाई। भैया हे केना नहीं करू, केना हेतै हमर घर में तऽ? आब तू भीख मांगे लेलही तऽ एकटा बात कहै छियौ, फ्री में तऽ हम ढुआ 1 रुपया ने ककरो दै छियै। हाँ। हमरा बाड़ी में हाँ। ओते मोटे गाछ छै, हाँ। चल ओ काटि देबी तऽ हम तोरा 1000 रुपया देबो। ठीके है भैया, हम ओहि सबके लेल तैयारे छियै भैया, लेकिन हमरा पैसा हेबाक चाही भैया। चल भाई चल, चल देबो चल चल। कते नीमन शर्ट देलकै हमरा सुभाष भैया, हीरो बना देलकै भैया गे। देखी चलि एलियै हीरो बनि के हम। साँझ पड़ल जाइ छै आ छौड़ा नहि आबै छै। बच्चा आब केकर केकर देरी हमर बौआइत हेतै नहि बौआइत हेतै, कथी करबै? इएह छियै जवानीमे नहि कमा कऽ राखै छै ने तऽ बुढ़ारीमे इएह दुःख होइ छै। कथी करबै? कथी करै छी मैया? चल ने भात पाकि गेलै। हे भात पाकि गेलै तऽ हम कथी करबो? छौड़ा एतै तब ने खेबै। अखन तक नहि आयल छौ? एतियै तऽ देखती नहि, कथी हम झाँपि कऽ राखने छियै अचरा तरमे। मैया गे देखी हीरो बनि के चलि एलियै। कतऽ हीरो बनली? हेलो वाह, हीरो जकाँ नहि लगै छौ मैया गे? देखी आरो तऽ लगै छी। आइ कथी लए एते खुश भेल छी तू? आइ बड़ खुशी छी बौआ। हाँ। कथी भेलौ? सुभाष भैया छौ ने? हाँ लबका शर्ट देलकै हमरा। तू भैया खुशी भए गेल लबका शर्ट देलको तोरा तऽ? है तऽ कतऽ से गेलियौ ने तऽ ठेकेदार के फोन करियै मुखिया काका लग, तऽ कहलकै नहि हे हमर लग पैसा नहि देबौ, तू 2 दिन काम करने छी। मुखिया काका के हम कते हाथ गोर पकड़लियै, गोर लगलियै, तबो नहि मानलकै, नहि देलकै। तऽ हम चलि गेलियै सुभाष भैया लग। सुभाषो भैया कहै छै नहि हे हमर लग पैसा। तब कहलकै से चल हम फ्रीमे पैसा नहि दै छी केकरो, हमरा बाड़ीमे एते मोटके गाछ है, सुखलहा गाछ, ओ गाछ से काटि देबी तब तोरा हम 1000 रुपया देबै। गेलियै तऽ हमरा साँझ पड़ि गेलो मैया की दे अथी करै छलै कुड़हरि, दे कुड़हरि, तबो नहि कटाइ छलै, लेकिन काटि देलियै, पैसा देलको मैया। बाबू हमर हाथ देखे दे ने पहिने रो देखी, हैं देखी तब कहै छै गरीब जीवन कथी कर। गै मैया फोके नहि भेलै, पैसा ले ने हैया ले रो, तोरा ओते दुख भेलो आ पैसा पैसा पैसा। हे गै मैया जब तक दुख कष्ट नहीं काटबही तब तक पैसा एतो हाथ में, पसीना तो चुपैये पर है पैसा के ले बाबू से तो हैया ले ना, ई 500 ले, आप कतो से तो जोगाड़, ई 100 ले, ई 50 टकही ले, आ ई 10 टकिया 10 टकिया ले, या ले भऽ जेतौ ने मियाँ गै, 1000 छै। देखो आ एते पैसा के लागी हमर बेटा के कते दुख करऽ पड़लै हन रौद में। देख अनकर गाछ हमर बच्चा काटलक, के बाद दुख होबे है मियाँ, होबे छौ बौआ, काट गेल गेल हे गो हमर राजा के देखिया। अरे छोड़ दे ना मियाँ, उ सब छोड़ ना। ए रात के कनी तेल धिपा के अथी लग त रौ बौआ, त हम कथी करबौ, त दै छियौ बौरिया के, कहै छियै हटिया से लाबि लेतै सामान सब। है बौआ हेतै मियाँ, ए ले कनिया हे देख कते दुख से हमर बेटा। हां सब मिला मिला के सब कुछ मिला के जैसे घर के जते तू तो भनसिया छ, सब बुझै छ, त भनसा भात तू ही करै छ, त ओहिमे से खोटि खाटि के लक्ष्मी महारानी के धूप अगरबत्ती लऽ लिअ, 2टा 3टा चीरखो लऽ लिअ। तऽ मैया आइ के हटिया छी हम चलि जेबै। हाँ तऽ चलि जइह हटिया, आ फेर या एहने ओहने में पैसा नहि उठाबिह, फेर कमेतै ने बौआ, तऽ फेर जेना मन हेतै तेना करिह, अमरी चोटी एतबे से जा काम चला लिह, सब कुछ मिला के कीन लिअ। जाउ की करबै, एना होइ छै गरीब जीवन में आदमी के दुख सुख। आइ दुख करबहक ने तऽ काल्हि अवश्य सुख हेतऽ, जा मन में दुख नहि करिह, जाउ ले भात फेर दै छियौ आबै छी। हाँ तऽ जा फेर आबै छियै बौआ रौ, तऽ चल ने चल, हाथ टांग धो ले बेटा, चल खा लिअ, चल भूखल निकाल। की करबै, एना होइ छै दुख सुख कथी करबै। आइ रहतियै बाप 2 पैसा कमा के राखि देने तऽ हमर बेटाके एते दुख हेतियै, आब की करबै, बाप ओते ने स्वार्थी छलै, की करबै एना।